बदमाश छै ने सौंसे दे। हे भगवान, या गए हद घरना खाइए मने रहै छी। आँ हद घरना या अतिया ओतऽ या जेहने माय छै तेहने ओकर बच्चा भेल छै। ले दूध पिया दे तऽ, दूध पिया दे तोरा। तऽ ई हरा शंखनी बकरी छै कि एकदम से। एक तऽ पानि वर्षा महीना छै, एकदम से नहि घास भूसा लाबै लए होइ छै, नहि बकरी के खाय लए मिलै छै, नहि दूध देतै कतऽ से बकरी। हूँ ये क्या दिना भेल बिएला अपना बकरी बौआ के? ये 6 दिना भेलै से अहाँके था नहि यऽ? अरे तोरी के, 6 दिना छठिहार करऽ पड़तै ने। हँ, छठिहार करऽ पड़ै छै। कथी छठिहार करऽ पड़ै छै? अरे नता तता सब छै, दे देने छियै हम। बकरियो के छठिहार होइ छै? तऽ होइ छै ने, एकर नाम राखऽ पड़तै ने, गोलुआ की मोलुआ की ढोलुआ की ढाला की फेकना की लेटना, कुछो नाम राखऽ पड़तै ने। लोग अब बैल में चलिए जाए, एक बेर कहबै रे ढोलना, तुरंते दौड़ देने चले एते। आ सुनू ने। कथी? भोज में जे छै से बेसी व्यवस्था नहि करबै, पूरी बुनिया पलक आ पलक के संग में और कथी होइ छै? कथी होइ छै? कही कही बियामे छै जतेमे ओ एकटा फकरा नहि पढ़ै छै, जतेमे गाय बिकल चरवाहिएमे, तकर पैरी भऽ गेल छै। तोरे तब तोरे किया एकरे हक में नीक कए दै छै या छठियार करे ला आब सौंसे गाम नोति के एलै हँ। लऽ दे एकरा, ये हमरा खड़क लऽ तऽ। देखै नहि छियै, नहि खाय पियै लए बकरी के दूध किछो नहि मिलै छै। एक तऽ बकरियो तेने हरा शंखनी भऽ गेल छै। हँ तऽ सूद हेतै ने, सूद हेतै तब हेतै दूध। कते छठिहार हेतै देखू ने, आशीर्वाद बच्चा देतै। कथी कतै? रामलाल। हँ। माने घर वाली तऽ बुझलियै हे, पठरू बच्चा के लए कऽ आबि कऽ पीबै छै आ तू कथी करै छै एहिठिना? हे, काम भेटै छौ ने रे? छठिहार करबै, पंडीजी लग गेलियै, नाता देने एलियै ओहि दऽ कऽ। हाँ। एकरा कहलियै जन्म कुंडली निकालि दियौ पंडीजी यौ, आ नाम जे छै से एकर शास्त्र पुराण अनुसार राखबै ने। जा, दूटा धिया पुता भए गेलो, कहिया बुझबी रे? देखै छी ने, रामलाल। एक तऽ बकरी अरे बकरी के बच्चा के कतौ देखली है? नीमू धान के बच्चा के कहू छठिहार भेलै है? आ लोग बच्चा के छठिहार होइ छै, बेंगा फेकै छै, कीर्तन भजन। कहिया बुझबा? जा। ए, वएह तऽ कहिया नहि लोग कहियौ। है भतू। सौंसे गाम गाम नैत के आयल छै। सौंसे गाम। हँ। आ नता देह बाप के हुरिया खाय लए एतौ तऽ रे। लोग के बकरी बियाल रहे, देखलिए ककरो बकरी बच्चा के छठिहार भेलै? कै गोटे के छठिहार में भोज खाय लए गेल छी बकरी बच्चा के? छठिहार नहि हेतै, हरे जाय बकरी के भीड़ में चलि जाय। बुझै यऽ कते ये, बुझै छै कते। करी गई तऽ और कुछो नहि दूटा बुझै। धिया पुता भए गेलै रे, बाप बनली ने आब धिया पुता के आब नहि, नहि देखू बुझबी तऽ तू, माय कहिया बुझबी रामलाल? बकरी देखू कते लटल छै, नहि दूध दै छै। तऽ लटल छै तऽ तोहर कतऽ रहै छी? तऽ बकरी घास के- भूसा आनि के देतै कि नहि बकरी मानि के एतै? पाछा बकरी वाली जब पटल रहे छै तब बकरी तकर नहीं लटल रहे छै। ना गे। राति दिन पानि पड़ै छै, कतौ ने घास भाई भेटै सुन छै। ने। बिछान पर सुतल रहे छी आ मोबाइल लऽ के हेला लऽ के, वही में तोहर बकरी आ खस्सी दलगर हेता। बकरी दाम देता। सुन ना, एकरा चमल परास एक डिब्बा, घी कुमारी के तेल एक डिब्बा, घी कुमारी हरदी घी तोरी। नीके और खाना घी नीके के ने कहै आ छी। हरदी आ अपना खाय ला भेटबे न करै छै आ बकरी बच्चा के हींग देतै, जाफर देतै, ई खाय वाला देतै, ऊ चीज आनि देतै। के देबे न करै छै। अरे भेटबे तब करै ने। छै कतऽ कहाँ। डाँड़ मजबूत हेतै तब ने फेर दोसर बच्चा देतै। केहन छै बकले सब, सब दिना तेहने रहि गेलै। परसौती छै बकरी से नहि बुझै छै। हवा देखते की बजै छै। दुईटा बच्चा के रामलाल भैया। माय बाप। गोर लागै छियौ। गोर लागै छै। काकी खूब तोरो नीके गोर। रह, खूब खुशी भौजी गोर लागै छी। नीके रह। भेलो भोज? ए देता तऽ गड़बड़े ओए, भऽ मुँह रहल पीजे छै। नहि गेलै देखियौ। नाता देलकै तऽ एहिमे मुँह पिजबै के कोन गप छै? के देने रहौ नाता रे? रामलाल भैया। कथी के नाता देने रहौ? कहलकै हमरा बकरी बच्चा के छठिहार छै, हम बरस के आगो लिए। बाबू को बकरी बच्चा के छठिहार भोज। हाँ। और बड़ा आबै तोहर छै। बकरी जे बियाल रहो तऽ रामलाल के खियाना रही भोज छठिहारी। हमरा आर के नहि धारै छै। हमरा धारै छै। मुँह अथी करके सफा करके आयल छियै सौंसे गाममे, ककर बकरी कतऽ बियलै, ककर गाय माल कतऽ बियलै, ततऽ जाके खेने घुरबै। ए चिड़चिड़ी के दतमनि लेलियै सवेरे ए सवेरे। भाँज के दतमनि केना चा ए जो एठिन सँ। ए छौड़ा आइ जे लोक कतऽ ध्यान भंडरा करै छै ने, हमरो छागर भेल छै, हमहूँ पूरी पलक कमबै के तऽ रोग छेबे ने करो। ए रामलाल यहाँ सौंसे गाम नहि गेलै, इहो के दौड़ल गेलै है। अच्छा छोड़ ना, पूरी तूरी नहीं छो ना, आम हेबे करतो घर में आ चूड़ा नहि हेबे हमरा करतो। नहि आम के गाछी फड़ल छै नहि हमरा घर में चूड़ा हम छै घरे जो खाय मने रहै छै कतऽ पत्ता बिछल छै ए तऽ नाता देलकै तब ने एलियै जाउ तऽ से नाता- एना की अहाँ लथार फेकै छियै भुजिए लथार फेकै छियै अजवार ले रे अजवार ले हाँ ससुराइरो में नाता दे देना आगो बाबू गो बाबू एगो एगो की कहना हेतै सास ससुर आ ओहिठिन के लोगो की कहना हेतै एकरा ससुराल के गो कब आबै छियै तऽ ओहो सब आबै छ हाँ। अरे फोन कए के कहीं घुरा दै बकरी बच्चा के चटियार बकरी नहि होइ छै बकरी हमरा पुछली तू बुद्धि कते छै घरमे घरमे हाँ, एकटा काम करै गोबियो छियै, मार एकटा के काम नहि करै कर लए। बताउ। देखै छियै, आँ? ए, एकटा चल काम तोहर करै खराब छियै। भए गेलौ। रामलाल भैया हम जाइ छियौ एहन भोज नहि खेबो बकरी के नहि कहना छै अरे छठिया बुद्धि नहि छलो एहिमे एहिमे छलो खोल कोइया उड़ि गेल उड़ि गेल छौ भरि गाम नहि गेली आब लोग आबै छै तऽ सबटा बा ससुरार में नहि, कहलिए कथी वरियन गौ छै? माय कथी गौ, वरियन की छै? जनमलै हमरा ई कथी वरियन छै? खाय लए किछो वरियन ससुरार में कहलिए छठियार छै तऽ उ गम लगे सार हमरा भगना भेलैया आब की करबै बकरी गौ? के छियै छठियार से नहि कहना छै। भेल यऽ? गौ, सोझे ई कहलकै छठिहार भेल यऽ? भेल यऽ? आ छोड़ ना दही हमरा बुद्धि नहि छै पास में ई ए। केहन खान हरबा सब मर गेलै जो दौड़ा मर जो हम असगरे एलियै तऽ ई हाल छौ अकरे हैं? पर सौंसे टोला नहि थिएलियै, मरि जो, मरि जो। ओकरा आरो गाबिते कका और गाबिते होतो राम काका और के एगो लक्ष्मण बाबू का गौ, और के। एगो सबटा चलि एतै रे चल। जो सबके कहे की अपना हमरा के- भूल अपना भए अहाँ गेलै। एना के केना कहै कहलियै एतऽ से? राव तोरी में बुझा जे लुखिर ना चढ़िए गेल ओए, कबाड़। चढ़िए बता देने छियै तऽ ओकरा गेलै, के हे, हे, कुलदीप की जो कहि दिहे लोग आबै छै तऽ कहैए बकरी बचा के छठियार में राम राम नहि बुझा लगलै आ मौगी मारै छै हम की करबै आइ गे अते दिना नाता दै छै तऽ लोग बिनो करबै लए जाइ छै हम नाता वापस करेबै भोज में मारि खाइ के ए, छै राम आबै छै तऽ घुरा दिहे लोग के बेजत भए जेबै हम तऽ जेबे करबै उसका दिन हमर खराब कए देलियै रामलाल भैया जा दे हमरा जो सबके नाता फिर कहना किया? हमरा नाम लैते माता तो खाइ लए चलि आबै छै। हम ना देबै खाइ फिरा दै छियै हो जो नाता फिर आया के जल्दी बाजार खसुआ ई दिन लगवा हमरा ई केना केना करै छै की नहि जनमलै कुर पातर हमरा कोइख में ई घिनौन में 24 घंटा कहैत रहै छै ढोल वाला के कहलिए मैं के ढोल बजा के नाता फिरा दै छियै हो ढोल बजते कथी दसमी के ढोल पड़ै छै मुँह से जो कहि आबिहे जे हमरा भोज तोज नहि हेतै हमर माय मारै हमर घरो वाली मारै कथी घुसल ये बुद्धि नाम का ओइ चीज नहीं है। नाता फिराबै छियै हो कोइ नहि हो भोज खाइ हो कनिया की करबै हे नहि छै ओकरा ओते बुद्धि ई जनमलै कएटा देवता लग मांगने छै बुझल एकरा जेहे सुर बनै छै सएह कए दै छै बुझऽ नहि लगै छै नहि पूछऽ लगै छै एकरा सौंसे गाम नहि थिएलै तऽ आब करबह कि गेलै ने तऽ आब फिरबै आब कोइ नहि एतै दुआरि पर शान्त रह जाइ छियै हमहूँ बुझलह कोइ हेतै कभी गौ नहि बुझै छै कतहु सुनली बकरी बच्चाके छठिहारी भोज भेलै हँ कोइ केना रह आ ओ आबि कऽ कहि देलकै हेतै अपना ओकरा ओतबे बुद्धि रहै तऽ हम की करबै जाइ छियै अपनो कोइ से आबै जाके तऽ कहि कहबै देतै, हेतै। ओकरा बात पर नहि जा हम तऽ कुछो नहि केना छियै भनसा भात जाइ छियै कहबै हेतै मैं हेतै